नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, हमर सबक अतिथि छथि विनोद सिंह जी। विनोद सिंह जी के एखन भले ही राजनीतिक छवि होइ, लोसपा के केंद्रीय महासचिव छथि, लेकिन एक समय कर्मचारी वर्ग में हिनकर अलग प्रभाव रहनि। मधेशी निजामती कर्मचारी मंचक स्थापना केलनि। चूँकि एखन ई मंचके महाधिवेशन चलि रहल छै तऽ ओ महाधिवेशनमे सहभागी भेल छथि। हम हिनकर राजनीतिक बात सब सेहो लेब, मुदा ई मंचके स्थापना केना भेलै, केना आगाँ बढ़लै सहितक बात सब हिनका संग हमसब चर्चा करब। आ मूलतः ई सप्तरीके निवासी छथि तऽ आओर बात सब हेबे करतै। तऽ सबसँ पहिने विनोद सिंह जी, मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत सुजीत जी धन्यवाद। सम्पूर्ण दर्शकके हमरा तरफसँ जय मधेशके हार्दिक अभिवादन। निजामत, खास कऽ मधेशी निजामती कर्मचारी मंच केना गठन भेलै, एकर की छलै, केना शुरुआत भेलै? नेपाल मधेशी निजामती कर्मचारी मंचके स्थापना मिशन मधेशके तरफ तहत भेलै। जी। जाहि टाइम मधेशमे आंदोलन भऽ रहल छलै, प्रहरी प्रशासन सब मधेशी जनताके ऊपर गोली प्रहार कऽ रहल छलै, जी, ओहि टाइम हमरा सब काठमाण्डूमे अमुक कोनो दोसर दोसर संगठनमे रही, जी, कर्मचारिए संगठनमे नेतृत्व करैत रही। ओहि टाइममे हम अपनेके नेपाल रेंजर संघके राष्ट्रीय अध्यक्ष रही आ यूनियनमे सेहो सदस्य रही। निजामती कर्मचारी यूनियनमे हमरा सब आवाज उठेलियै जे मधेशी जनतापर जे अपनेके ई गोली प्रहार भऽ रहल छै, तऽ यदि मधेशी जनताके जायज मांग नहि छै तऽ अहाँ सब आह्वान करियौ जे आन्दोलन स्थगित करू। यदि जायज मांग पर राज्य दमन कऽ रहल छै, गोली प्रहार कऽ रहल छै, तऽ राज्य पक्षसँ आह्वान करियौ जे गोली प्रहार नहि करै, दमन नहि करै। ई आधिकारिक रूपमे संगठनसँ, कर्मचारी संगठन सबसँ आना चाही। लेकिन ओ अपनेके यूनियन आओर संगठन ई खस प्रशासक सबके संगठन छै, ओहि दुआरे ओहि तरफसँ कोनो किसिमके चासो नहि भेलै, कोनो एकटा विज्ञप्ति तक नहि निकललै। नहि निकललाके बाद अपनेके हमरा सब जतेक मधेशी कर्मचारी रहियै काठमाण्डू अवस्थित, सब कोइ मिलके अपन तरफक जनताके सुरक्षाके लेल अपने संगठित हुअ पड़ल कहिके नेपाल मधेशी निजामती कर्मचारी मंचके स्थापना के लिए। ओ आंदोलने समय में कि आंदोलन भऽ गेलाके बाद? आंदोलन के बीचे में। अच्छा। जे 2-4 दिन 5 दिन आंदोलन भेलै, आ ओही टाइम में हमरा सबके ई दायित्व बनलै जे राज्य से, राज्य कोष से तलब खायवला जनताके, कर से तलब खायवला आदमीके, जनताके सुरक्षाके लेल सेहो किछु बोलक चाही। ताहि तहत मुख्य रूपसँ मिशन मधेशके तहत मधेशी निजामती कर्मचारी मंचके जन्म कयल गेलै। लेकिन ओहि समय तऽ बड़ा रिस्क छलै हैत ने? जी, एक हमरा दिस सब मधेश अपन आंदोलन, कर्मचारी सबके तऽ पूरा रिस्क, हाई रिस्क में हमरा सब एहि भेलै। अपन नौकरीके दाव पर लगा के, दाव पर लगा के जे छै से अपनेके ओ काम के लिए, मतलब संगठन के लिए नौकरी हमरा सबक चलियो जेतै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन हमसब नहि मतलब अथी करबै। तऽ ओहि समयमे कते गोटे मिलके खोलने रही? शुरूमे हमसब 11 आदमी। अच्छा, के सब रही याद हेतै हम अपनेके? रही। अपनेके विनोद कुमार सिंह एकटा नापीके छथिन, विनोद कुमार सिंह राजपूत। हम विनोद कुमार सिंह। तकर बाद अपनेके एकटा अपनेके झा जी छलखिन, नाम हम अथी अच्छा, ओ तहिया के रामप्रसाद छलै। मेहता जी, जी बहुत भऽ गेलै। 4-5 गोटे हमसब शुरुआत केलियै, 11 सदस्यीय केंद्रीय समिति बना के, आ प्लस हमरा सब जतेक भी घायते सब अबै अपनेके काठमाण्डूमे गोली लागल, हुनका सबके उपचारके लेल हमसब अपना तरफसँ चन्दा उठाके, मधेशी जनतासँ चन्दा उठाके हुनका सबके उपचार खर्चमे दवाइके बिल दियै। एकटा मधेशवादी दल सब सङ्गे जे चन्दा उठै, मधेशवादी दल प्रत्येक पार्टी जतेक पैसा दै ताहिसँ बेसी पैसा हमसब अपनेके चेक मार्फत वीर हॉस्पिटलमे दवाइके लेल बिल दिए। अब वीर अस्पताल दवाइ देनाइ जब बन्द करऽ लगलै तऽ हमरा सब श्योर केलिए जे जतेक दवाइ जाइ छै घाइतेके ओतेक अहाँ दियौ, पैसा हमसब देब। एकमुश्त एक बेर 10 लाख रुपैआके चेक देलियै, तकर बाद फेर जे छै से अपनेके पटक पटक पैसा देलियै। आ ताहि हिसाबसँ तऽ ओहि समयमे राज्य दिससँ अपने सबके कोनो तेहन थ्रेट वा किछु भेलै कि नहि? नहि, कोनो थ्रेट नहि भेलै। मधेशी जनता सबसँ ओहि टाइममे कोनो मतलब राज्य नहि किछु किछु केलकै। हमरा सब भिड़ल रहलियै चन्दा उठबैमे, सहयोग करैमे, कतहुसँ कोनो नहि। जी जी। अच्छा, एहिके बाद जखन मधेश आन्दोलन पूरा भऽ गेलै, ओना मधेशके मांग तऽ एखनो सम्बोधन नहि भेलैए, पूरा पूर्ण तऽ मांग सब नहि सम्बोधन भेलै, लेकिन जे किछु मांग भेलै ताहिके बादके अवस्था की रहलै? चूँकि अपने सबके तऽ हम देख रहल छी कार्यालय तक दऽ देलियै अहाँके मधेशवादी दलके। जी नहि, हमरा सब संगठित भेलियै सब जिलामे। तकर बाद अपनेके जतेक मधेशी कर्मचारी रहै सब कोइके हमरा सब जी जी लाइवे जकाँ चलै छै हुनका बैठक सब गोटेके जाके जे छै से एहि संस्थाके सदस्यता देलियै। देश भरिमे जतेक मधेशी कर्मचारी रहै, लगभग पहाड़मे रहला तऽ 95% हमरा सबके सदस्य रहथिन। मधेशके कुछ साथी सब खानदानी कांग्रेस, खानदानी एमाले वाला सब मात्र नहि रहलखिन जी। आ तकर बाद अपनेके एकर प्रमाणके रूपमे 2073मे आधिकारिक ट्रेड यूनियनके चुनाव भेलै, ओहूमे 75 जिलामे से लगभग 50 जिला पहाड़ी जिलामे जतेक मधेशी रहै टोटल वोट हमरे सबके संस्थाके मिललै जी। बाँकी मधेशके 25 जिलामे 7 जिला हमसब क्लीन स्वीप कऽ देलियै। अपनेके सप्तरी, सिरहा, धनुषा, महोत्तरी, सरलाही, रौतहट तक जी जी एक नम्बरमे। ओकर बाद नवलपरासी, बाद बाँकी अपनेके 14-15 जिलामे सेकेंड थर्ड के लिए सब कुछ भेलै। अब अहाँके बहुत बेसी मंचके उपलब्धि तऽ नहि भेलै, लेकिन बहुत बेसी नेता प्रोडक्ट हमसब केलिए लीडरशिप। हमरा सबके लीडरमे से अपनेके चुनावोमे बहुत साथी सब भाग लेलखिन, चुनावो अथी केलखिन। तऽ मांग पूरामे एकटा रिजर्वेशन जे भेल रहै अपनेके ई 62-63 के बाद कर्मचारी सबके संविधानमे जे कर्मचारीमे 10% लगभग आरक्षण रहै, ओकरा उल्टा आरक्षणके रूपमे लोक सेवा आयोग लिअ लगलै जी। उल्टा आरक्षणके मतलब जे रिजर्वेशन सीटके पहिने विज्ञापन कऽ देनाइ, तेज मधेशी, तेज महिला, तेज अपांग जे छै से ओ रिजर्वेशनमे मने सुरक्षित सीटमे अथी भऽ गेल, आ कमजोर मधेशी जे छै ओ खुला सीटमे कम्पीटिशन करय पड़ै। तकर कारणसँ एकोटा मधेशी खुलामे नहि आबै। एहिके लेल हमर नेपाल मधेशी निजामती कर्मचारी मंच हमरा सब 15 दिन तक अपनेके लोक सेवा आयोगके अध्यक्षके घेरलियै आ ओ कार्यक्रम मतलब करिकुलम चेंज करेलियै, पहिने खुला सीटके हुए जी। मधेशियो जे छै, महिलो जे छै से प्रत्यक्ष रूपमे खुलामे जे नहि निकालऽ सकतै तकरा आरक्षित सीटमे निकालैके लिए। अपने कहलियै जे मधेशवादी दलके घर दऽ देलियै, से बात नहि छै। हमरा सबके नेपाल सरकारसँ जमीन मिललै, ओहिमे सम्पूर्ण कर्मचारी जे मधेशी रहियै ओ एक एक महीनाके तलब दऽ कऽ ओ घर बनेलियै। ओहि टाइममे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल 6टा पार्टी मिलके एगो पार्टी बनलै। अब 6 एक दोसरके घरमे जाकऽ ऑफिसमे रहैके अवस्था नहि रहै, ताहि दुआरे हमरा सब कॉमन जगह पर जाउ। कुछ दिनके लेल 5 तल्ला घर हमरा सबके छलै, कुछ दिनके लेल जे छै से हुनका सबके देलियै, नहि ओ घरे नहि दऽ देलियै। ओहीमे नेपाल मधेशी निजामती कर्मचारी मंचक ऑफिस सेहो छै, हमहूँ सब छी, ओसब हमरा सबके संरक्षक छथिन जी, ओहिमे कोनो अथी बात नहि छै आ एकदम मिलके हमसब रहै छी, ओहिमे दिक्कत नहि छै। आ मधेशके मुद्दा तऽ आओर जटिले भऽ गेलैए। मांग सम्बोधन तऽ की भेलै, पूरा समग्र मधेश एक प्रदेश कहिके शहादत भेलाह साथी सब आइ 8 जिलामे सीमित भऽ गेलियै। ओहो 8 जिलामे आइ कांग्रेस एमाले 1-2 नम्बरमे जा रहल छै, हमरा सब 3rd 4म 5ममे छियै जी। तऽ ई तऽ बहुत दुर्भाग्य भेलै हमरा सबके जे सीनियर लीडर सब छलखिन हुनका सबके सूझबूझके अभावके कारण आइ एहि अवस्थामे एलियै। अच्छा, एखन 4 महाधिवेशन भऽ रहल छै, एकटा संस्थापकके अध्यक्षके हैसियतसँ अपनेके केहन फीलिंग भऽ रहल अइ? हम काल्हि ओखन अपनेके उद्घाटन सत्रमे सेहो देखलहुँ, अपनेके आइ सेहो देख रहल छी, लगातार अपने एहिठाम अड्डा जमेने छियै, ई केहन फीलिंग भऽ रहल छै जे एकटा जन्मदाताके केहन फीलिंग होइत हेतै? अपनेके 62 से हमरा सब जे ई संस्था स्थापना केलियै जी, 65 सालमे विधिवत रूपमे अपनेके ट्रेड यूनियनमे दर्ता भेलै। श्रम विभागमे दर्ता केलाके बाद विधान बनलै नेपाल मधेशी निजामती कर्मचारी मंचके जे 3 वर्षमे महाधिवेशन कयल जाय। विशेष परिस्थितिमे केंद्रीय समितिके निर्णयसँ 1 वर्ष मियाद थप कऽ सकै छी, बढ़ीमे मतलब कमसँ कम नहि, बेसीसँ बेसी 1 वर्ष अहाँ थपि सकै छी। तऽ 4-4 वर्षमे जेना हमसब 65मे 2065 सालमे दर्तो करेलियै आ प्रथम महाधिवेशनो केलियै। जी। ओहि महाधिवेशनके प्रमुख अतिथि माननीय उपेंद्र यादव जी रहथिन। जी। तकर बाद 69मे हमरा सब महाधिवेशन करेलियै। ओहि टाइममे मोहन ठाकुर जीके हमसब प्रमुख अतिथि बनेने रहियनि, लेकिन ओ बीमार भऽ कऽ दिल्ली चलि गेलखिन, ताहि दुआरे हुनकर जे तत्कालीन सेकेंड मैन रहथिन हृदय त्रिपाठी, जी, ओ ओहि कार्यक्रमके प्रमुख अतिथि रहथिन। तकर ठीक 4 सालके बाद तेसर महाधिवेशन अपनेके भैरहवामे लुम्बिनी प्रदेशमे अपनेके भेलै, गणतांत्रिक हॉलमे। ओकर मतलब प्रमुख अतिथि माननीय राजेंद्र महतो जी केलखिन। हमरा सबके ई सिद्धांत रहै जे जते मधेशवादी दल छै हुनका रोटेशन अनुसार, किया तऽ सब पार्टीमे आबद्ध साथी सब एहि संस्थाके सदस्य, सब मतलब मधेशवादी दलमे आबद्ध। 73मे तेसर महाधिवेशन भेलाके बाद 1 सालके बाद 74 कार्तिक 7 गते चुनावके घोषणा जे भेल रहै, चुनाव लड़ैके लेल हमरा अध्यक्ष जी कहलखिन जे आपका टिकट कन्फर्म हो गया है, आप रिजाइन कर दीजिए, रिजाइन कर दीजिए। तऽ हम कहलियै जे यदि कन्फर्म भऽ गेलै तऽ मिल जेतै तब करबै, तऽ नहि हेतै सर। कहलखिन नहीं, विरोध हो रहा है कि ये नौकरी नहीं छोड़ेंगे आ उल्टे टिकट मांगते हैं। दर्शकवृंद, कनिक आवाज जे छै से पाछूसँ आबि रहल छै। हमसब महाधिवेशन जाहिठाम अहाँके बंद सत्र चलि रहल छै तकर ठीक आगाँमे छी, तैँ कनि कनि पृष्ठभूमिमे सेहो आवाज आबि सकै छै। चूँकि आब हिनका एहिठामसँ बाहर लऽ जाइके अवस्था नहि छलए, तऽ ताहि दुआरे हमसब एहिठाम अहाँके बातचीत कऽ रहल छी, तैँ अपने सबके ओहो पाछूमे माइकके आवाज, केओ मुँह लगा कऽ जे बाजल तऽ कनि बेसी आवाज चलि अबै छै, कनि उत्साहित सेहो छै ओ सबसँ। जी। तकर बाद अपने के अध्यक्ष जी के कहलियनि, कहलखिन नहीं आप रिजाइन कर दीजिए, आपका टिकट कन्फर्म हो गया है। तऽ 2 घंटा के बाद भीतर में दोसर दिन जाके हम अपन राजीनामा देलियै। जी। सामान्य प्रशासन मंत्रालय में विगत के 11 वर्ष से हम अपने के ट्रेड यूनियन काज में रहियै, ओहि ठीनसँ राजीनामा दऽ के सचिव जी हमरा कहै छलखिन जे नहि अहाँ चिट्ठी नहि लिअ, अगर टिकट मिल जायत तऽ हम ईमेल कऽ देब। जी। तऽ हम कहलियै जे चिट्ठिएके काम छै, अच्छा। कोनो काम नहि छै। तऽ चिट्ठी लाबिके अपनेके 1 कॉपी माननीय मोहन ठाकुर जीके देलियनि, अध्यक्ष जी रहथिन, 1 कॉपी राजेंद्र महतो जीके देलियनि जे हमर राजीनामा स्वीकृत भऽ गेल, आब हम अपनेके हमर योग्यता पुगि गेल चुनाव लड़ैके, टिकट लैके। जी। ठीक आइ हम रिजाइन के लिए चिट्ठी देलियनि, दोसर दिन भनेसँ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल और फोरम नेपाल के बीच तालमेल शुरू भेलै, वार्ता शुरू भेलै, गठबंधन कऽ के चुनाव लड़ै गेलै। संजोगवश फोरम नेपाल के अध्यक्ष माननीय उपेंद्र यादव जी मोरंग सुनसरी छोड़ि के सप्तरी के ओहि क्षेत्रमे आबि गेलखिन जे इएह क्षेत्र हमरा चाही, हम एहिठामसँ लड़ब। जी। आब ओहि अवस्थामे जाहिठाम हमरा सबके राष्ट्रीय जनता पार्टी नेपालके 6टा अध्यक्षके ओ जतऽ मांगलखिन ततऽ दै लए तैयार भऽ गेलखिन, तऽ निश्चित रूपसँ राजपा नेपालके हुनका ओ सीट छोड़ऽ पड़लै, जबकि ओ 100% गारंटी सीट रहै जे राजपा नेपाल ओहिठिना MP आओर दुनू MLA जिततियै। ताहि अवस्थामे एकटा MLA हमरा सबके भेटलै जेकि हमसब जितलियै, उपेन्द्र जी जीतलखिन। ओहि तहत अपनेके ओ चुनाव भेलाके बाद, अच्छा, हमरा 73मे चुनाव भेलाके बाद 1 साल के बाद जब हम रिजाइन कऽ देलियै तब हमर उपाध्यक्ष रहथिन भुवनेश्वर चौधरी। अच्छा। तऽ हम हमरा सबके मंचके विधानमे की छै जे अध्यक्ष कुनै कारणवश अध्यक्ष खाली भएमा उपाध्यक्ष मध्येबाट चुनिने छ। जी। तऽ उपाध्यक्ष मध्येबाट हम अपने जे छै से भुवनेश्वर चौधरी जीके मतलब अध्यक्ष बना देलियै, कहलियै जे समयमे अहाँ महाधिवेशन करा लेब। जी। ई बात छै 74 कार्तिक 7 गते। लेकिन जब हम हुनका देलियै तऽ 74 के बाद ओ 5 बेर म्याद थप केलखिन। अच्छा। महाधिवेशनके डेट फिक्स कऽ देथिन आ 4 दिन पहिने जे छै से स्थगित कऽ देथिन। जी। एहिना होइत होइत 9 वर्ष भऽ गेलै। 9 वर्ष भेलाके बाद तब साथी सब बहुत संगठन जे छै ट्रेड यूनियन बहुत साथी रिटायर भऽ गेलै, बहुत साथीके ओहिमे आस्था घटऽ लगलै जे ई आदमी किछु नहि कऽ सकैए, जे महाधिवेशने नहि करबै छै। टाइमपर महाधिवेशन होइतै तऽ अपनेके ओहिमे ऑक्सीजन प्राप्त होइतै, से सब किछु नहि भेलाके कारणसँ अपनेके साथी सब भागऽ लगलै, दोसर संगठनमे जा लगलै। अन्तमे भादव 1 गते, भादव साउन 32 और भादव 1 गते के नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच के 8वां पूर्ण बैठक ई निर्णय केलकै। ओहि बैठकमे माननीय शरद सिंह भंडारी मंत्री जी, जेकि अपनेके संघीय मंत्री छथिन, श्रम तथा रोजगार यातायात मंत्री हुनकर उपस्थितिमे बैठक भेलै आ ओ निर्णय केलकै जे चैतके 7, 8, 9 मे मंचके चौथा महाधिवेशन हुए। तेसर महाधिवेशनके अध्यक्ष, निर्वाचित अध्यक्ष हम रहियै। प्रथम, द्वितीय, तृतीयके अध्यक्ष हम छलियै। चारिम महाधिवेशन भेलै नहि। एकटा उपाध्यक्षके जे हम देलियै, ओ कार्यकाल समाप्त भेलाके बाद तऽ ओकर पद ओनाहिए चलि गेलै। बीचमे आबिके ओ कार्यालय प्रमुख सेहो काठमाण्डूसँ बहुत दूर नेपालगंजके ऑफिसमे जाके कार्यालय प्रमुख भऽ गेलै। हमरा सब बहुत गोरे कहलियै जे नहि, अहाँ की तऽ पद छोड़ि दियौ कि कार्यालय प्रमुख छोड़ू आ महाधिवेशन करब। लेकिन हुनका जे छै से कुर्सी मोहके कारण ने कार्यालय प्रमुख छोड़ब, ने अध्यक्ष छोड़ब, ने महाधिवेशन करायब। तोकल महाधिवेशनके अपनेके 3 गते 4 गते आबिके चैतमे जे फेर हमरा 1 महीनासँ कमसँ कम 1 महीना नहि तऽ 1 बरसके मियाद थप जी। एहि बीचमे जे फेरसँ एकटा जे आयल छलै कि जे नहि हेतै से ओ कहै लए एलखिन। एहिठिना हमरा सब 8म बैठकसँ निर्णय केने रहियै जे लाल बाबू यादव जीके संयोजक बनाके महाधिवेशन कयल जाय कहिके, किया तऽ स्थानीय छथिन एहिठाम, हुनकर दरबन्दी वन मंत्रालयमे छलै। तऽ ओ आबिके जे नहि हमरा प्रतिष्ठापर पड़ि गेल, हम लोकके कहि एलियै जे महाधिवेशन नहि करबै। आ 4 महीनासँ नौकरी बाँकी छनि हुनकर, मात्र 4 महीनाके बाद ओ रिटायर भऽ रहल छथिन। ओ चाहै छलखिन जे ई संस्थोके घर सङ्गे लेने चलि जाय आ अध्यक्ष पद हमरा रिटायरो होइत काल लोक कहै जे ई अध्यक्ष छी, तेहन अवस्थामे। लेकिन हमर जे संयोजक छलै मूल आयोजक तैयारी समितिके लाल बाबू यादव, ओ कहलखिन जे 8 पूर्ण बैठकके 90% उपस्थितिके निर्णय छै जे चैत 7, 8 मे महाधिवेशन हुए। तब ओहि महाधिवेशनके एक दिनो सारैके लेल ओहिसँ पहिने 9 पूर्ण बैठकके पूर्ण बहुमतके निर्णय आबय पड़लै, तबे हम सारब, नहि तऽ नहि सारब। एहिपर मतलब ओ जे छै से संस्कारहीन नहि, बहुते विज्ञप्ति मतलब थ्रेट देलखिन जे अहाँके हम कार्रवाई कऽ देब, कार्रवाई कऽ देब। आब कार्रवाई हुनका हमसब कहने रहियै जे अहाँ महाधिवेशन कऽ के विधिवत चलि जाउ, किया तऽ अहाँके वीक होल बहुत यऽ, अपने एखनो ट्रेड यूनियनके सदस्यो नहि छी, किया तऽ कार्यालय प्रमुख व्यक्ति नेपालके नेपाल अपनेके निजामती सेवा आइनके दफा 53(2) क अनुसार कोनो कार्यालय प्रमुख अपनेके ट्रेड यूनियनके सदस्य नहि भऽ सकैए राजपत्रांकित। आ ई अपनेके लगभग 4 वर्षसँ कार्यालय प्रमुख रहथिन, 4 वर्ष पहिनेसँ हिनकर पद निलंबित। अपने हमरा पूछैके जरूरते नहि पड़ल, ई प्रकरण अपने कहिए देलियै। अच्छा, हमरा कनिक आब कनिक आगाँ बढ़ी जी। चूँकि आब अपने राजनीति लागि गेल छियै, मन केना भेल जे कर्मचारीसँ राजनीति दिस आबी, ई केना बनलै? जी, हम अपनेके कहलहुँ जे 2059 सालसँ हम कर्मचारिए राजनीति करै छलियै। कर्मचारीके तलब तऽ खाइ छलियै, लेकिन कर्मचारिएके नेताके रूपमे हम रहियै। विगत 20 वर्षसँ हम काठमाण्डूमे अपनेके पार्टीगत तऽ नहि, लेकिन कर्मचारिए करै छलियै। ताहि दुआरे समाज सेवा करी। मधेश आन्दोलन भेलै, मधेश आन्दोलनेके टाइममे राम कुमार शर्मा जी हमर सेकेंड मैन रहथि, सचिवमे हमरा सङ्गे ओ चुनाव जीतल रहथि हमर पैनलसँ। 60 सालमे कहलखिन जे दाजू हम राजीनामा दऽ के जाइ छी पार्टीमे, ओही टाइममे माननीय भऽ गेला। हमरो उपेंद्र जी कहने रहथि जे आउ, लेकिन ओहि टाइममे हम नहि आबि सकलियै। तऽ ताहि दुआरे राजनीति शुरुएसँ 2047 सालसँ नेपाल सद्भावना पार्टीके से आबद्ध हम रही। गजनारायण सिंहके टाइममे हुनके घर जे क्षेत्र छै वएह क्षेत्र हमरो छै, हमरो यऽ, तऽ ताहि दुआरे राजनीति तऽ मेन टारगेट। 2 बेर जाहि क्षेत्रसँ अपने चुनाव लड़ि रहल छियै, एहिसँ अगिलको बेर अपनेके नाम खूब चर्चामे रहलै। सप्तरी कतेक? 65, 64। हाँ, मने हम ई सप्तरीके कै नंबर क्षेत्र भेलै? 2 नंबर। 2। एहिके बाद दोसर बेर सेहो अपनेके बहुत नाम अंतिम समयमे केना केना भऽ जाइ छै, एना केना होइ छै? गठबंधन अहू बेर अपनेके जम्मा 7टा सीट हमरा सबके पार्टीके भेटलै। गठबंधन नहि होइतै तऽ एहि बेर तैयारी रहै। जखन कि लोसपा के ओहिठाम अथियो छै, सीटो बेसी छै। हाँ, 3टा पालिका, 4टा पालिकामे 3टा पालिका लोसपा जीतने छै। लेकिन एकर बावजूद एहन गठबंधन किया पार्टी करै छै जे ओहिठाम अहाँके जी पार्टी के ई अदूरदर्शिता कह। लेकिन अपने तऽ महासचिव छी, से केना कहबै? तऽ ओ तऽ नेतृत्व वर्गमे छी अपने। जी, अपनेके समस्या छै हमरा सबके जे पार्टी से जे व्यक्ति सब गेल रहथिन वार्ता करै लए, ओ सब अपन सीटके टारगेट कऽ के वार्ता केलखिन। आ यदि मानि लिअ अगर कांग्रेस संगे हमरा सबके तालमेल नहि होइतै तऽ आइ लोसपा नेपाल राष्ट्रीय पार्टी रहितै, उम्मीदवार हमरा सबके 5टा 10टा MP जीतल रहितियै। एकर ज्वलंत प्रमाण छै जे लुम्बिनी प्रदेशके रूपन्देहीसँ माननीय सह अध्यक्ष माननीय सर्वेन्द्र नाथ शुक्ला जी ओहन जगहसँ जीतल छथिन जे एक बगल कांग्रेस गठबंधन, एक जगह एमाले गठबंधन, आ बीचमे सिंगल हमर पार्टी लड़िके जीतल छथिन। तऽ तहिना अगर हमर सिंगल लड़ल रहितै तऽ राष्ट्रीय पार्टियो रहितै, आ अपनेके एहिसँ बेसी उपस्थिति रहितै। अच्छा, वार्तामे जे गेलखिन साथी सब, ओ सब हुनका सभक कमी कमजोरीके कारण कोन सीट लेब कोन सीट नहि लेब, अब हमरा सबके प्रदेश संयोजक रहथिन, अब हुनका लग डाटा छलनि कि नहि छलनि, अपन सीटके बेसी प्राथमिकता देलखिन जी जे हम ककरा सङ्गे गठबंधन नहि करब तऽ की हैत। ओहि हिसाबसँ अब अध्यक्ष जी वार्तामे गेलहा साथी सबके बातके मानि लेलखिन, ओ तऽ गेल नहि रहथिन, तऽ चलिए हो जाएगा कह करके मतलब भऽ गेलै। अच्छा। ओहि कारण बहुत बड़ा भूल भेलै जे कांग्रेस सङ्गे गठबंधन कऽ के ओतबे सीटपर गठबंधन ठीक छलै, लेकिन 32 में से 16 सीट लोजपाके लेबाक चाही, जेना जसपा आओर लोजपाके भेल छलै, मतलब राजपा आओर फोरमके भेल छलै 74 में 16-16 सीटमे। ओना कमसँ कम मध्य प्रदेशमे अगर होइतै तऽ ई आइ लोजपा ई अवस्थामे नहि रहितै, बहुत नीक उपस्थिति। अब एखन लोजपा केन्द्रमे सेहो सरकारमे छै, प्रदेशमे सेहो सरकारमे छै, लेकिन लोजपा देखा नहि कतहु रहल छै, एना किया कि हमरा सबके मात्र नहि देखा रहल है? लोजपा अपन काम कऽ रहल छै जी, आ ओ कछुए तालमे हुए काम भऽ रहल छै, ओ खरगोशके तालवला फॉर्मूलामे नहि छै जे चलि के सुति रहल। बहुत पार्टीके देखै छियै जे ओ लूडोवला खेल होइ छै, 99 पर जाके साँप खा लै छै, फेर 3 पर झड़ि जाइ छै। मधेशवादी दलके अपनियो देख रहल छी, तऽ हमरा सबमे से नहि छै। राष्ट्रीय महाधिवेशन अपनेके हमरा सबके बैसाखेमे भऽ रहल छै। काल्हि तक वार्ड कमिटी आओर जिला कमिटी गठन करैके हमरा सबके केन्द्रके परिपत्र छलै, आ ई भरखरे फेर दोसर परिपत्र भेलैए जे 17 गते तक मियाद थप कयल गेलै, 10 दिन आओर 10 दिनके भीतरमे कयल जाय। सब जिला जिलामे वार्ड कमिटी सब गठन भऽ रहल छै, सब जगह स्ट्रक्चर छै। या तऽ तमलोपे टाइमसँ हमरा सबके संगठन जे छै से लगभग 40 जिलामे बनल छै जी। बनलहा जे छै, बनलहा संगठन जे छै से छेबे करे जी। लोजपा नेपालके जे शुभचिंतक छै, जे वोटर छै, ओ अखनो यथावत छै जी। अब गलती हमरे सबके भऽ जाइ छै जे उम्मीदवारे जब नहि देबै, काल्हिके दिनमे जनमतवला वोटर जे छै से ओ हमरे सभक वोट जनमतके भेटै, नहि तऽ अहाँके नहि सप्तरीमे जीततियै, नहि दोसर ठाम वोट अबितै। अब उम्मीदवार नहि भेलाके कारणसँ वोटर सबके दुविधा भऽ जाइ छै, समानुपातिको वोट गिरबैमे कोइ कहियो लए जायवला नहि होइ छै, तऽ ई समस्या भेलै। लोजपाके अवस्था बहुत बढ़िआँ छै। आबैवला 2084 के चुनावमे हमरा सबके लोजपा नेपालके अध्यक्ष माननीय मोहन ठाकुरके राष्ट्रपति बनबैके टारगेटमे लोजपा नेपाल काम कऽ रहल छै। अच्छा। आ देशके तेसर पार्टी लोजपा नेपाल बनतै, इहे अपने मार्फत सम्पूर्ण नेपाली नागरिकके अनुरोध। ओ निर्णय भऽ चुकल छै जे राष्ट्रपतिके टारगेट कऽ कऽ अथी करऽके छै। पार्टी ओहि हिसाबसँ हमरा सब केंद्रीय समितिके निर्णयमे दस्तावेज पेश केने छी, लिखित दस्तावेज जी, जे आगामी राष्ट्रपति मोहन ठाकुर हेतै, ताहिके अपनेके जे छै से तहत काम करऽ पड़तै। कमसँ कम 11 लाख वोट हमरा सब लाबी, ताहिपर काम भऽ रहल छै। आब देखावटी रूपसँ नहि छै, हमरा सबके 5-6 लाख वोटर जे छै से विशुद्ध रूपसँ अपने वोटर छै जी, लेकिन आब वोटे मांगे नहि जेबै तऽ वोट के देत जी। अच्छा, मधेशवादी दल बीचमे जे छै से कार्यगत एकता लगायतके बात सबके बहुत आगाँ बढ़ि गेल छलै, फेर कतऽसँ ने कतऽसँ उपेंद्र यादव जीके सरकारमे आबऽके एकटा हल्ला भेलै कि सब काज रुकि गेलै, एना किला? नहि, रुकल नहि छै, भऽ रहल छै ओ काम। अच्छा। काजगत एकता हेबे करतै, किया तऽ राज्य सत्तामे रहल कांग्रेस और एमाले जी यदि संविधानके साथ छेड़छाड़ करतै, जहिया हमरा सब संविधान गलत भेल संशोधन करू कहिए, तहिया ओ सर्वोत्कृष्ट संविधान कहलकै। आइ जे पन्ना पलटबै छै तहीमे त्रुटि भेट रहल छै, तब ओकरा संविधान संशोधन चाही। आब दुनू पार्टी मिललाके बादो देशके अवस्था देखे रहल छी अपने जी। तऽ ताहि तहत अगर संघीयता सम्बन्धी कोनो अड़चन लाबैके कोशिश करतै संविधानमे, अथवा थ्रेश होल्ड बढ़बै सम्बन्धी अगर दुस्साहस करतै, जी ओहन अवस्थामे मधेशवादी दलके काजगत एकता हेबे करतै। जी। आ ओ मने हाई लेवल अस्तित्व बचाबऽ के जखन सवाल जी ने। एतै तखन काजगत एकता हेतै। अस्तित्व बचबैके लेल नहि। हँ हँ आब मानि लिअ एकेटा पार्टियो भऽ गेनेसँ मधेसी जनता वोट कहाँ दै छै? तऽ 2047 सालसँ गणनारायण सिंहके जे वोट छलनि, वएह वोटमे कुछ परसेंट वृद्धि तऽ भेलैए। जी जी 47-45% मधेसी वोटरमे अखनो हमरा सबके 10% 12% वोट मात्रे आबै छै। गैर पढ़ैके गलतीके 100%के जिम्मा मधेशवादी दलके लिए पड़ै छै, कोनो त्रुटि भेल तऽ। लेकिन वोटिंग दिन जे छै से खानदानी कांग्रेस आओर खानदानी एमाले मधेसी जनता भऽ जाइ छै। एक दिन गलती कऽ के आ 5 साल जे छै से गलती ओ करै छथिन आ 5 साल गैर जे छै से मधेशवादी दलके नेता सबके दै छथिन। यदि ओ शक्ति हमरा सबके देथिन, ओहि दिन अगर हमरा सबके 40% मत आबि जाय तऽ आइ मधेशके प्रधानमंत्री मधेशवादी दलके बनतै, राष्ट्रपति दुनू सीट हमसब लऽ लेबै। तऽ हमरा सब तऽ प्रधानमंत्रीके अखन नहि अथी केलियै। लोसपा नेपाल राष्ट्रपति, आगामी राष्ट्रपतिके लेल कन्फर्म केना हेतै ताहि तहत हमसब काम कऽ अच्छा रहल छी। एखन राजा आनऽके सेहो हल्ला चलि रहल छै, ओ ओ ओ हल्ला छै की छै? नहि, आब ओ तऽ राष्ट्रीय राप्रपा लगाइत के कुछ अराजक तत्व सब अपन अपन काम कऽ रहल छै, जे अरबों रुपया बैंकसँ लऽ लेने छै, अरबपति भऽ गेल छै, आ बैंकके पाइ तीरऽ पड़ल तऽ जुलूस लगबै छै। जी जी राजा तऽ विष्णु लोक चलि गेलखिन। अच्छा। जिनका राजा छथिन कहाँ? राजाके सम्पूर्ण परिवारके प्लान कऽ के विष्णु लोक पठा देलखिन। ताहि दुआरे राजा सम्बन्धी कोनो बात नहि छै। लेकिन लोसपा नेपाल हिन्दू राज्यके स्थापनाके लेल हमरा सब विगतमे भेल रहै, केंद्रीय समितिके बैठक भेल छलै हमरा सबके बर्दिवासमे, ओहिमे हिन्दू राज्यके स्थापनाके लेल कागज पेश कऽ के हमसब अपन प्रतिवेदनमे लिखित दस्तावेज पेश केने छी। अच्छा, हिन्दू राष्ट्र के लेल। हिन्दू राष्ट्र, राजा बिना के, राजा बिना के हिन्दू बिना के राष्ट्र। हिन्दू राष्ट्र होना चाही। लोकसभा के चाहना छै। जी, लोसपामे बहुसंख्यक साथीके चाहना छै। लोसपाके आधिकारिक दस्तावेज नहि बनि गेलै, लेकिन हमरा सबके 7टा ग्रुपमे छलफल भेल रहै, मोटा मोटी 4टा ग्रुपके प्रतिवेदनमे ओ एलै जे हिन्दू राज्य होना चाही। जी, अपने करीब। हाँ हाँ जी। अच्छा, जी। तऽ मने राजा के कतौ अथी नहि देख रहल छै? नहि नहि, ओ तऽ ओहिना आब राजा छेबे नहि करै तऽ विष्णु लोकसँ लाबऽ पड़तै। ओहोटा छथिन कि कतऽ चलि गेला। अच्छा, हिन्दू राष्ट्र पर जे कांग्रेसोमे एलैए बेसी दबाव देखल जा रहल छै, अपनेके लोसपाके सेहो कहिए देलियै जे बहुसंख्यक व्यक्ति सब छै, की सम्भावना छै? बहुत बेसी सम्भावना छै। जाहि देशमे 80-85% हिन्दू छै, सिंगल एकटा देश रहै हिन्दू राज्य ओहि विश्वमे, तकरा जे छै से बिना बिना कोनो पार्टीके, कोनो पार्टीके घोषणा पत्रमे नहि रहै अपनेके जे कि धर्मनिरपेक्ष राज्य होना चाही। तऽ बिना घोषणा पत्रमे राखल चीज आकस्मिक रूपमे ओ संविधानमे सही केलहा व्यक्ति सब, हमरा सब ऑनरशिप तऽ नहि लेने छियै ने एहि संविधानके, हमर मधेशवादी दलके कोनो सदस्य सही नहि केने छै। जी जी तऽ ताहि दुआरे आकस्मिक रूपमे जहिना एलै, आब तऽ संविधान बदलैके टाइमो भऽ गेलै ने, 10 वर्षमे नेपालके संविधान बदलै छै। तऽ 72 10 82 बैसाखके बाद तऽ टाइम आबि गेलै, ओहिमे सोझे मतलब हिन्दू राज्यके स्थापना हेतै। लेकिन बदला के बात में तो वो राजावादी सब सेहो कहि रहल छै, लेकिन ओहिमे कहै छै राजा सहित के हिन्दू जी राष्ट्र। नहि, राजा सहित के तऽ नहि हेतै, रोजे नहि छै जे आब मरि गेल है राजाके कतऽसँ लाबबै? ताहि दुआरे राजा सहित के हमरा सबके तऽ राजाके पॉइंटमे नहि सम्भावना देखाइए, एको परसेंटो नहि, 1 पॉइंटोमे नहि। हाँ, हिन्दू राज्यके सम्भावना 97% अछि। अच्छा, ई प्रदेश सरकारके कामकाजसँ बहुत बेसी असन्तुष्टि भऽ रहल छै, अपने सबके पार्टी सेहो प्रदेश सरकारमे छै, कोनो काजे नहि कऽ पाबि रहल छै ओसब, आ खाली एक दोसरके दोषारोपण पर समय बीतैत, अपनो सबके सेहो फील भऽ रहल छै कि हमरा सबके मात्र भऽ रहल है। जी नहि, प्रदेशके स्ट्रक्चर अनुसार संघीयता सफल नहि हो ताहि पर संघ सरकार काम कऽ रहल छै। संघ से जे प्रदेशमे प्रशासनिक नेतृत्व पठायल जाइ छै, ओकरा ट्रेंड कऽ के पठायल जाइ छै खस प्रशासक सबके, तऽ ओहिठिनक कार्यक्रमके डिस्टर्ब कर, ओहिठिनक नेतृत्व सबके डिस्टर्ब कर, जे कोनो काम नहि होइ, पैसा फ्रीज होइ, समर्पण होइ। आ दोसर गप, हमरा सब पार्टी से जे मानि लिअ हमर पार्टीके जे गेल छथिन ओ तऽ वेल एजुकेटेड, वेल सक्षम नेतृत्व छथिन, लेकिन बहुत प्रतिनिधित्व सब, प्रतिनिधि सब अपनेके जे सरकारमे जाइ छै तऽ ओ सचिवेके अंडरमे काम करऽ लगै छै, टारगेट हुनका सबके दोसरे होइत हेतै। तऽ ताहि दुआरे अगर मधेशवादी दलके सम्पूर्ण पार्टी अपन नीक नीक प्रतिनिधिके अगर सरकारमे पठबै, जेकि प्रशासकके कब्जा कऽ सकै, प्रशासकके भ्रममे नहि पड़ै, लोभ मोहमे नहि पड़ै तऽ काम हेतै। लेकिन अखन तक ओहन अवस्था नहि एलैए। शुरू शुरूमे तऽ ई बात सबके पार्टीमे छलफल नहि होइ छै? निश्चित रूपसँ भऽ रहल छै। लेकिन अब हमरा सबके तऽ 10टामे एगो मंत्रालय मिलल छै, ओहो शिक्षा मंत्रालय। आ शिक्षा मंत्रालयके अपने सब लग डटे हैत, बहुत बढ़िआँ वर्क भऽ रहल छै। अधिकार तते छै जे एकटा अपनेके जाँच भऽ रहल छै, तहूमे नहि हुनकर गप सब चलै छै। तऽ संघ जे छै से प्रदेश तऽ दऽ देने छै, लेकिन अधिकार सब संघेमे रखने छै। तऽ ओ सब संघीयता खारिज करैके लेल की करऽ पड़तै, ओहि तहत भिड़ल छै। आ दोष सबटा जे छै से मधेशके, मधेश प्रदेशके सरकार पर अथवा संघीय सरकार जे छै से प्रदेश सरकार पर लगा रहल छै। अब नया व्यक्ति फर्स्ट बेर मंत्री भऽ के जाइ छै आ हुनका ओ एकदम ट्रेंड खरदारसँ सचिव भेलाहा आदमी अबै छै आ विभिन्न किसिमके लोभ लालच प्रलोभन दऽ के अपना कवचमे राखि लै छै। गेलहा प्रतिनिधि पार्टीके साथीके बिसरि कऽ ओकरे पाछू जे छै से लागल रहै छै। विनोद सिंह जी, हमरा जखन अपने कर्मचारीके नेता रहलियै लम्बा समय तक, एखन सबसँ बेसी कहै छी जे परेशान तऽ कर्मचारिए सब भऽ रहल छै प्रदेशमे, जे हुनका सबके सरुआके नामपर सीधा पैसा लेल जाइ छै। एहनो सब समाचार सब आयल छै जे यातायात कार्यालय सबमे तऽ जखन सरुआ नहि भऽ सकलै तऽ ओकर पैसो फिरता भऽ गेलै। मने एतेक अतिरंजित बात सब भऽ रहल छै। ई पैसा सम्बन्धी बात तऽ हमरा नहि बुझल यऽ जी। लेकिन प्रशासनके कर्मचारी सब पर बहुत प्रेशर छै, अनावश्यक प्रेशर, जे बात नहि हेबाक चाही जी, जे बात नहि होना चाही से बात सब भऽ रहल छै। ई बात छै। प्रशासनके प्रशासनिक राजनीतिक नेतृत्व सब जे छै से अपन छोट छोट कर्मचारी पर हुनकर प्रभाव फेर ओ सचिव पर नहि पड़ै छै। जे हुनका दबाव दऽ रहल छै तकरा ओ नहि ठीक करि रहल छथिन, लेकिन नीचाँवला कर्मचारीके, खरदार, सुबा, अधिकृत, पाँचो तह, छठो तह, आठो तह वला सबके परेशान। हँ, मतलब अब उप सचिवके मुख्यमंत्री कार्यालयमे दरबन्दी राखि दै छै, निमित्तके भर पर सचिव चला रहल छै, निमित्तके भर पर कार्यालय चला रहल छै। आब ई तऽ अपनेके नेतृत्व जे सरकारके नेतृत्व कऽ रहल छथिन हुनका सभक कमजोरी छै निश्चित रूपसँ। आब अन्तमे चूँकि अपने जाहि महाधिवेशनमे आयल छियै, मधेशी निजामती कर्मचारी मंच, एकर ऊँचाइ कते तक देखै छी? नहि, एकर ऊँचाइ छै। विगतमे अपनेके जहियासँ हमसभ स्थापना केलियै 62 से 65मे दर्ता केलाके बाद जब तक 74 तक हमसभ रहियै तऽ काठमाण्डूमे 4टा ट्रेड यूनियन रहै, चारूमे सबसँ सीनियर ओसभ, हुनका सबके तऽ सत्ता सहकार सब रहै जी। हमरा सबके तऽ केन्द्रमे बेसीसँ बेसी एगो दूगो मंत्री, ओहो मंत्री सब एहि संगठनके लोकके काम नहि करथिन, ओहो पहाड़िए डरसँ हुनके सबके काम, लेकिन अपन संगठनके बल पर सम्पूर्ण सदस्यके सुरक्षा करनाइ हमरा सबके धर्म रहै, हमसब करियै। विगतमे जे हम उपाध्यक्षके जे जिम्मा दऽ देलियै, उपाध्यक्ष जे छै से लऽ कऽ डुबा देलकै। अच्छा। आ हमरा लागैए जे काल्हिके बाद फेर वएह रुतबा एतै, ऊँचाइ रहतै, कोनो भी संगठनसँ मजबूत ई संगठन चलतै। किया तऽ एहिके ज्वलंत प्रमाण अपने काल्हि देखने हेबै, रातिके 8 बजे तक डेडिकेट भऽ के साथी सब उद्घाटने सत्रमे बैठल रहथिन। 3 दिनके अपनेके ई महाधिवेशन आइ दोसर दिन छै, अखनो चलि रहल छै, अपने देखबे केलियै। बहुत साथी सब मेची महाकाली से सब आयल छथिन। हाँ। अब जानकी नगरी में आयल छथिन कुछ लोग एहिठाम, कुछ लोग जानकी जी, दर्शन करै एकदम। लए कोई अथी कऽ रहल छथिन जते देर। अपने अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपने हमरा मौका देलियै ताहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। सम्पूर्ण दर्शक के नमस्कार। ई छलथि हेँ विनोद सिंह जी, जे मधेशी निजामती कर्मचारी मंचके संस्थापक अध्यक्ष रहि चुकल छथि। आइ सङ्गे सङ्गे एखन अहाँके लोसपाके केंद्रीय महासचिव छथि। हिनका सङ्गे हमसब दू पक्षके बात केलहुँ, एकटा कर्मचारीवला आ दोसर जे लोसपाके जे एखन अवस्था छै, एखन जे प्रदेश सरकार, संघीय सरकार, आ तेसर एखन जे सबसँ बड़का ज्वलंत उदाहरण या ज्वलंत मुद्दा छै राजावला, तऽ ई सब पर एकदम खुलिकऽ सर बात केलखिन। तऽ पुनः धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।